ये ओते चिंता करके कथी होत? माय बाबू मरि गेलै तऽ सारके बाप जी का एनी टाइम कहियो कुछोके कमी नहि होइत रहै, जखनी जे कहलकै से पूर्ति केली। आ तब देखियौ आइ हमरा लग मारि करब उतरि गेल छल। ये कथी करबै, जेठ भाई के ओते सही पड़े है, बुद्धि ज्ञान नहीं है अखनी, तब न ओना केलकै ये। हाँ, बुद्धि ज्ञान नहीं है, सब दिन तऽ अहाँ कहली बच्चे है, आ बच्चे में बियाह कहलकै, आ बच्चे में आब बच्चो जन्म। एकटा बात कहि दै छी, ओकरा पर आब माया दया नहि देखाउ, बुझली ने? ये हम केला ओकरा पर माया दया देखेबै? जहिया माया दया देखबै के छलै ने तहिया देखा देली। ओकरा माया देखबै वाली चलि एलै, सेहो बात अहाँके बुझऽ पड़त। हाँ ये हम उ बात बुझै छियै, छोड़ू बात के। ए, सुनू ने, चलू ने कनि पोरा लए लाबै छी, भैंस भूखले है। तऽ कैले हम भैंस के खियाब? काल्हि सार कह दे बोलो ओहिमे हमरो फाँट है गया, तऽ अकेले हम ही खियाब? ओहिमे ओकर फाँट केना होतै? केना नहि होतै? आइयो ओकर बहुत जे कुछ अखनी लऽ के आयल होतै ताहिमे हम फाँट लै लए जेबै? ओ तऽ हम लऽ के आयल छी, हमर माय देने भैंस नहि। ए हाँ, ये भैंस तऽ अहाँ नहि राखे। हाँ तब आ उ कथी लऽ के आयल होतै? कुछो नहि, एकटा बात कहली तऽ ओहिमे हम हक जतबै लए जेबै हम? या गोसारियो लऽ के आयल हो कि एकटा कुछो लऽ के आयल हो, हमरा कोन मतलब है ओहिसँ। ठीके है, तऽ अहाँ नहि राखे है ने तऽ ओ तऽ अहीँके होतै खर्च कऽ। चलू ने कोरा लाबऽ जाइ छी। कतऽ है दिलखुश, कतऽ है? क्या नहि गेलियै, दूरे दिसन होतै। दिलखुश! कथी कहै छी ओकरा? अंगना में रहते ने, कथी कहबै? वएह आबै है दूरा पर से, एना बौआ बजबै है भैया। एकरा पर ध्यान देबे करी। कथी कहला भैया? बेटा, तऽ हम सब जाइ छियौ कोरा लाबो, बुझलिए? अंगने घर में रख आ देखियो ओनहर ओनहर घर दुआर में ने होलो दुनू प्राणी, बुझलिए कि ने? ये ने सुनू, कथी कहै छै, कुछो बजबो करत नहि तऽ ओकरा से मुँह तू नहि लगबै के, बुझलिए? बसते कथी, एकरा के लिए कुछो कहता है? एकटा बात कहलिए, अहाँ तऽ ऊपरे ऊपर बात के लोकि लै छियै। चलू। हाँ, घरे में रहबो, चलू लऽ कऽ आबै छी। आ घर से जब बाहर गेलै तब चलू ने। हाँ, आब एक बाजी ओहि तरीका से कहू, एक बाजी डांट के कहू, दिमाग खराब कर दै छी। सार बुझाइ रावण चलि गेलै। हाँ, ये चलि गेल। देखिए। देखियौ ने। हे हे, घर केला खोल हो? छोटका रावण छी ते होइला। ये छोड़ि दियौ, ओकर घर नहि खोलियौ। बोलो से ओकरा हाथ के बनेला हम खैबो नहि करबै। बोलो से बेकार में झगड़ा करत, ओइसने कुछ दुकान पर साइन लियौ ना। दुकान पर? हाँ। दू बहिन, लाज लग गया अभी जाए में हमरा दुकान पर। ये तो दिल खुश के पठा ना, दिल खुश बात है। ओ हमर बात करतै? करतै नहीं, क्यों नहीं करतै? कहियो ने एक बेर प्यार से मान जीते। कहिएगा। हाँ, जाओ ना। अच्छा ठीक है। अरे सुन ना भाई। हटावा नहीं तो बात करिया। ए भाई, केला ओना झरे के बजै छै, कनी प्यार से बाज ना। ओते सिलिया के नहीं बाजा, कथी भेलो कहा? कहलो जो ना कनी दुकान पर चाव चाव लाइब दही ना। हम नहीं जबो, हमरा कल के भैया घर के रखवारी करला। अरे गधा, अरे ताले हम सब छी ने, तू लया ने जो ना। तू अपने चल जा। अरे हमरा जाय के रही ने तऽ हम अपने चलि जैती, तोरा नहीं कहि। ए कुकरम कैले जो त लाज लगी हो जाइला। आ सार बड़का बड़का बात बजले तऽ थपिया देबू हम, से बात बुझ ले। तो कनी दे भीरो त दे ने। एको चमेटा मारबू तऽ उठि के पानि पिए सकबही? आइ से पहिने कहता ये सार छाती मिलो। हे, दिमाग नहीं है ये हमर देवर बाबू के केला मार छी ना हमर। देवर बाबू है? हाँ। सर हमेशा तो रही तेबरे में मन तो करी। हम अहाँके देवर नहीं छियै, हम भाभी के लिए पोरा लाब। अरे सार वही हो तू भाभी, ई तोर थोड़ी है भाभी, दुश्मन है। कथी के भाभी है? सब छाती दिमाग एक के नहीं मुका में तोड़ देबू हम, छाती ऊपर के लेता। ये वो भी धिया पुता, ओकरा बुद्धि नहीं, प्यार से सिखबे तो सीख जेतै। वही बुद्धि छी धिया पुता। ये बौआ देखू, उ आके भैया है ने, तू आके भैये है आ उ भाभी, हम आके भाभी छी, बुझले? अभी आके दिमाग नहीं, उ सब जे सिखाता से करबै, ओना नहीं होय करे, ओना भाई भाई में झगड़ा भऽ जाय, बुझलियै? नहीं तो ई हुड़की मारल आई कैला। छोट ने पागल है वो, हम छी ना के भाभी, आके माया कर हमर गोलू मोलू देवर है, आओ। हाँ कह लेना सार से बियाह, तब एकर मन खुश रहतौ। ये आके दिमाग नहीं करती, उ धिया पुता त उ नहीं बुझी त अहूँ नहीं बात बुझी छियै, पागल कहीं क्यों। जाओ ना दुकान पर, हमरा चाव चौकिन के आनि दू ना है। जाय छी, लाउ पैसा। जाओ, भैया देत पैसा, जाओ। ए हम नहीं ओकरा से पैसा लेब, अहाँ देब तऽ जाइ छी। अरे सर हम भाबो हबो, छुआ जेबे। हाँ। छुआ जेबे। छै छै मूर्ख छै। लू जाओ दुकान पर जाओ। हरदम झगड़े करे मने रे दिमाग के नहीं एकरा करती धिया पुता जोरे लगैत रही। भोरे से बुलना जोरे भेंट गेल है, भेंटते भेंटते कतऽ चलि गेल है, कतौ देखै छियै आन दिना तऽ उ भेंट अबै छलैया, कतऽ चलि गेलै दीदी? देखो हम कथी कहै छियै कथी से आब बियाह शादी तऽ करिए लेलकै, आब फाँट जे ओकर करिए दैतियै ने जे होइ है से ओकरा दऽ दियौ हक हिस्सामे जे ओकर पड़ै है, नहि तऽ काल्हिके दिनमे बजतै ओ दोसर ठिना जे बोलू हमरा कुछो नहि देलक। हँ तऽ 3 फाँटमे एके फाँट होतै ओकर ने। हँ तऽ एके फाँट होतै की। अखनी तऽ दिल खुश धिया पुता है, ओकरा तऽ अपने लऽ राखऽ पड़तै आ ओकर सब चीज अपने जोगा के राखऽ पड़तै। हँ राखऽ पड़तै ने, आ इहो राखऽ पड़तै। अखनी दिल खुश पढ़ै है तऽ पढ़ैके लागि जेना अहाँ भाय छियै तऽ ओहो भाय छियै ने, यहाँ सब खर्चा नहि देबै तऽ जमीने ओकरा खातिर कनि बेसी राखि दियौ जे पढ़तै तेना होई बात से बात पर उ सार के शिकार होता आय तऽ कैला नहि होतै। हो भैया हमरा ललिता दीदी के देखल होगा? तोहर ललिता दीदी तऽ आगि लगा देलको आ देखा वाला बात पूछे छै हमरा से। कैला हौ कथी भेलै से आगि लगा देलकै यौ? चुप, तू जेना नहि जानै छी सबके घर में तोरा घर में मिलिए भगत कथी सब जान बुझ के एना केलक हमरा घर के नास्ती पर पुगोलेगा। बाप बियाह करे ला नहीं जानैया बेटी के तो उर्रा दैया। उर्रा देलकै या? कथी बाजै छियै? कथी बाजै छियै? मेथी धनिया सरसों लहसुन प्याज। चुप न पागल है कथी बजै छियै? ई अंठा के अठंडिया भजा के चोनी केला करे एले। आ अहाँ के मालूम नहीं या? हमरा नहीं बा कथू मालूम। हाँ तो नहीं मालूम या ना तो जाओ दुनिया में खोज। उड़हर गेलो तोहर बहन उड़हर गेलो। ये ओहन बात नहीं बजा उड़हरिया तू आ उड़हरते ई। जब थप्पड़ मारबो ने त कनबोजा के गुज्जी निकाल देबो हम। ये छोड़ू ना धिया पुता से दिकर के कथी होते। चलू कथी तक जे भुला जरो बियाह कर लेलक। बियाह कर लेलकै? हां गे त कथी तोरा हम अथी सिफारिश लिख के दिया हैं जे कहिना है कि नहीं जो ना देखी गा ना भने क लेलकै आइ ने काल्हि करबे करती कै बियाह। देखलियै? हां हां सबके सब सेहा चाल बाल बुझै छियै। सबके सेहा मन छलै फ्री में बियाह भ जाए। हे उड़हर के अहूँ चल जाए चल छी छा सबके उड़ने। चलू ये चलू गे तू ओना हमरा ल नहीं बात। चलू ये चलू ना। केना ललिता दीदी बियाह कर लेलकै या? कम से कम हमरो तक कहित। ये बड़ी कुछ के भूख लागि गेल ह। देखै छियै सार अखनी तक कैले टूल मारैत होती टूल, हम ओकर बात बुझै छी नहि ताहि दुआरे निकलैत रहै छी हम जाय लागी। ये अहाँ अपनो नहि गेलियै ओकरा तऽ मजबूरी पर हम पठेलियै ने। अच्छा खाली बात से राय दियौ ना तो सब कुछ हम अपने हाथे जोड़ चित के आनि के अहाँके देब बुझली ने। होतै ओहि सर के तऽ गाय केना पड़ै छै? मन तऽ करियो काय की दीती हम। अही चाल पर अहाँके झगड़ा होय सबसे बुझलियै? झगड़ा होइए बढ़िया बात की छी तऽ कान झगड़ा होइए। हट्टो गोली खिसियाइले रही। बंदा के बेटा के नहीं मिली रे फरियाबो के। एगो आबै बौआ। खेलू जाइ छै मैच। हाँ तो जो न जो। हाँ जेबी की। ठीक है जल्दी जल्दी कनी मिलाओ ना भूख लागल है। मिलाइते छियै। फुटबॉल। ओ भाई छोड़ दियो ना तेल। नहीं हम तेल खाइ छी। मिलाओ ना हाय से। मिल गेलै। भर मुँह लगा हो बाबू। जादू ना रुको रुको आई हाथ में धरो ना तेरे क्या हम ना अरे कहते हम किया भाई आप अपना क्या दो। हाँ अबे हम जाए छी तो मोर सा जा जा खाली चक्कर ना तो धरो हमू खिलाबे यहाँ के। हमरो खिया दो आप खराब रखा के भर मन जब पानी पी लेबी ना तो ठीक रह नहीं भूख लगते तब पेट भर जाए। भौजी हल्ला कैलियै? बुझाइ आइ कुट्टी कटायल नहि होत। कहू नहि एते कुट्टी काटे वाला मशीन आइ। काल्हि कटा लेबै, बेसी ठंडा बढ़ि गेलै। हँ, गोलिया देलियै ने तऽ ठीके भऽ गेल। कतऽ जाइ छी तू रौ? कदू तोरे सब अभी धलिया। हमहूँ के लटकलिया। कथी भेल? दो दिन चौचा मंगवा लेलकिया आय, कनिका देबो नहीं केलकिया। के कहलको चौचा लाबै ले ओकरा सबके तोरा? भौजी कहलकै कनिका आनि दिलही तऽ आनि देलिया। तू भौजी भऽ गेलौ तोर? चल दिमाग ना तोरा। तू ना अच्छा नहि देलक चौचा? नहीं नहीं नहीं, तोरा जब एते सिखा के छलू कहने कि अंगने में रही है, हाँ, तू ओकरा आर के कोनो बात नहीं सुनिहे, तो फेर तू गेली केकरा पूछ के आय? ये छोड़ू न ओते बात, धिया पुता है, अरहा देलकै चलि गेलै। तो नहीं देलके तैले एकर मन छोट कैले है। ई नहीं खेने चाव चाव नहीं खेने छी कहियो बाप जिंदगी में। खैना है कि रुको, अब चल हम पैसा लै छी। चल दुकान पर। दोकान पर जाउ ने तऽ किना। कहैत रहै छी ओकरा दुनू प्राणी के बात नहीं सुन, तऽ चट अगाड़ी भऽ के चलि गेल। बहुत दुलार करै छलियै। दुलार करै छलै। जइयौ ने। केहन है, केहन है? जब बच्चा के देखलक ये तऽ मंगवा लेलकै, लेकिन देलकै नहि। वएह दुआरे ओ सार हमरा फुटली आँखि नहि सोहाइए। किया नहि गेलियै? ओहो केहन जे एलैये, एकटा सेहो सबर शौक भऽ गेलै, धिया पुता से बाँचि कऽ केना खा लेलकै ये। है दुनू ओहने तब ने दुनू के बात मिले है। नहि तोरा कहने छलौ घरे रहै लए, तऽ तू ओन्हर कतऽ जाइ छी? नहीं देलकै तऽ जाइ छलै खेलऽ ला। कोनो जरूरी नहि खेलऽ जाइके एते ठंडा में। चल दोकान पर, चल कीन देबो। तो तो कुछ नस्ते खिया देब। कथी खेबही? खिया। हाँ तऽ चल। जाओ खिया देब, हम जाइ छी ताले घरे। घर से जा। केहन पागल है दुनू टा। हे सुतू न, कते मोबाइल चलेने छियै? ऐ। ये कली कथी है से आइ ठंडा बहुते है, हम खाना नहीं बनाएब। खाना नहीं बनाबे तऽ भूखले सुतबै? नींद होय तऽ? जा, भूखले के लिए सुतबे? तो नहीं बनोगी तऽ कथी खबै? कली केनका झोल फोल होइ दियो आरो तऽ होटले में से खाना मंगा लेब। अभी बर्तनो ने फाट गेलै, से बर्तन में पका के खेबै अपना सब। गे निसखिया, निसखबा, कतऽ छी? कनी निकल तऽ बाहर आ। केना खाल गेलो तोरा के बाइच के? कनी लोग आनो बिरान कान बिरान दऽ दे है, लेकिन एकरा के क्यान गेलै? कनियो देह नहि जे गाम ले। कथी सब लेबी, कहू ना। जाउ ने, अहाँके जे मन लगत ने उहे आनि लेब। सार, हम तऽ कहै छी मांसे भात लऽ लेती। गर्मे गर्मे एहन जाड़ में खाय में बड़ी नहीं मजा। सुनाई है तोरा के? तऽ आनि लेब नहि। के है? चिकन मुहा। कथी भेलै? है, कनी बाहर आउ तऽ। कथी भेल? केना बोली? चलिए तऽ। ई जे है चिकन मुहा, अपन भाई के प्रति केना दया माया नहीं एलै? कथी लागै छै भेलै? अपन नहीं है सतबार। केला ओते वो की आइ छी? नहीं नहीं, कनियो लाज शरम होइए कि नहीं कोनो गतल में? है, कथी आब लाज शरम वाला बात करै छी? हम आगे कथी कैले से? हमरा तऽ कुछो नहीं केली, आ धिया पुता से चाव चाव मंगा के आ दुनू जे लीवर चट्टा लीवर चट्टी चाटि लेली। कनियो जोकरा दऽ देतियै तऽ से नहि कनियो विचार भेल। देबै तऽ मंगती तब न देबै। ए, धिया पुता अहाँ से मंगत तब देबै धिया पुता के? ऊ की हम जाइ छी क्रिकेट खेलऽ तऽ हम कहलियै जो। क्रिकेट खेल बच्चा के केहन मन हे हरू भऽ गेलै। कहि देलियै नहि पठाबै धिया पुता के कोनो सामान लाबै खातिर, या न राग अपने जाय। देबै तऽ राखू ने, के पठा देता? बान्हि लू, बान्हि लू अचरा में। तऽ बान्हब ने कोन ही बाने तऽ साफे बुद्धिए नहि। कहि दै छी। ओकरा जे दिमाग में नहीं एलै तऽ तोरो दिमाग में नहीं एलौ जे धिया पुता से हम सामान मंगा लेली आ दुलार प्यार कर के देख रती दऽ दै छी? आँय, एक तक से तऽ हम दुईटा चौचौ मंगैबती तऽ नहि होइतियै। हम क्या ने गेली कि उहो खैती, बजबो नहीं कले कि दू चाव चाव भाभी। कोन धिया पुता के नहि अथी लगल रहैया? आँय, देखै तऽ। है, अहाँ बड जे बजने छी से एको बेजी खाओ वाला पुछलिया? आय चौचा खा के दुनू कहै छी हम। ए, तऽ हम अहाँ दुनू के कथी हाथ गोर बान्हि के रखने छलियै? खाली के हम कथी करती? अहाँके गोली मारि देतियै दुनू टा के। तऽ मारे देती, एगो नहब गुंडा। नहि नहि, नहि तऽ गुंडा छलैया, आब गुंडा तऽ नहि जाहे तसला में भात होय कि नहीं होय, के खेलकै नहीं खेलकै, हम देखती? हम तऽ नहि कुछो बैसतियै। जाउ ये, जते अहाँके मानै छी तते अहाँ नहीं बेईमान। बेजती कहाँ दुना, एक रति हम खैती आ भरि टोला में ढिंढोरा पीटते। ए, हम तेहन छी? ओहि गेट पर राखिते मतलब कहलकै भैया कि अहाँ सब भी ने खायब, तऽ हमसब केना जे खाय अहाँके खाना? एके पढ़ाइ पढ़ने छियै दुनू कोइ? हाँ, पढ़ने छियै, पढ़ने छियै। आरो कोनो बात है? हो गेलै। एकटा बात कहि दै छियौ, आइ दिन के बाद हमर छोटका देवर के कल कोनो काम नहि करेबै, बुझले कि नहि? एकटा हो ने जकरा तोरा बियाह केली, तकरा नचैहे अंगुरी पर। हाँ तऽ नचबै, लेकिन ओकरा नहि कहबै। बेसी अभी ज्ञान दे हाय कते चुप हुबै हम। अहूँ बड़ बजने छी, लेकिन जे कहियो बढ़िया बात की छी एकरा कटाउन लगी है। ए, चुप न दीदी, लेकिन ठीके बात कहे बुझलिए, वो तो बच्चा है अभी, ओकरा से मंगबैली चाव चाव आ दो दीदी तो कते नीक होती न। नहीं, हम अपना जान के नहीं देलिए, उ सार हमर कट्टर दुश्मन हबा, ते दुआरे नहीं हम देलिए। कट्टर दुश्मन देव से कट्टर दुश्मन करे ह। हमरा बीच में कोई तो सार के हम ससरी फाड़ देबी हम, लेकिन अहाँ बीच में नहीं बाजू, अगारे कह दै छी आब हम। तो धिया पुता के धिया पुता के अहाँ कथी करबै? बेसी ओकर सपोर्ट लक नहीं दौगे, कह दै छी हम। सपोर्ट लके आकर सपोर्ट लके जानते दौड़ी के उसे। देखू हम अहाँ के कहै छी, अहाँ आइ एलियै घर में, अहाँ हमरा घर के बात नहीं बुझबै न तो उ सब केहन आदमी नहीं, सु अपना उंगली पर नचाइत, बुझली नहीं? ए करे क्या मोगी गए कोनी नीचा भैंस या एने सब सामान फाटा गाड़ी या तब बोली घुसिए या। कथी कहलिए, कथी कहलिए? सब कुछ इधर। यासीन थप्पड़ देब ने 4 बाजी ने जब करे किया मोगी मोगी बहुत छिया क्या ना बुझाया सोरिया राय। हता सोरिया राय छी तो कथी कहबै ना, नाम लक कहबै नहीं, भौजी खाइत निमन लगे त नाम लक कहबै ना। हां त भौजी जते वाली कहि सकै छल ने। हां त कहै छी भौजी जते बर्तन सब है तेमे आधा आधा। अरे बर्तन नहीं बुझलिए ने, भैया आबैया ने त जते चीज पड़ैया ने सब फाटि फूटि के द दै छी। हां त लेबे करब, उ त हिसाब हमर, हमरा जल्दी से ना दू। हां त दोसर भाई भैयारी नै त हम सब बेमान नै छी। हां त दू ना हमरा, हम सब भूखले मरू। अहाँ रहितियै ने नमहर त अहाँ बेमान भ जैतियै, हम बुझै छी, लेकिन हम सब नहीं छी। बनी छै गए तऽ छी नै जरे कोठी बाजो, कतना चीज छुपै न छियो भैया से कतना, तबो लाज नहीं लगे हमरा, तू मोगी मोगी कहै छै जो धिक्कार हो तोरा पे। हम आब बुझै छियै हमर घरवाला ने हमरा से ये बात कहै छलै, लेकिन तोहर व्यवहार कोरीबा हम नहीं बुझ सकलियो, लेकिन आइ बुझै छियै हम। त बुझ ना, बन ना ज्ञानी बाबा। बनबे करै छी। बच्चन बटित सब रहे। दिन कहलकै तोहर व्यवहार नहीं नीक हो, लेकिन तो नहीं नीक तो नहीं नीक तो हमरा लागी है सर, माता मगज फाड़ देबी एकरे हमर मन जरली सुनो, दिमाग नहीं है भाभी क्यों ना कहते भाभी आई तलवार लग लग के खून हमरा माथा पर चढ़ा दे, ब्रेन ढीला कर दी हबै सब। ब्रेन ढीला करे हो, अस्थिर से रहो ना, सामाने फाट के नहीं त फाट देत भैया त। कते अस्थिर से रहू, कते कते साहस करू, साहस से फाजिल भ गेल छियै तब आब एहन एहन बोली निकली है। एना जे सब दिन हल्ला करै छी त लोक से कथि कहतै? जाओ जाओ अहाँ घर में जाओ, कहि जाइ छी माउस भात लाबो, माउस भात होटल में के खस्सी के माउस लाबो, माउस जाओ जाओ अहाँ घर में जाओ, जाइ छी माउस भात लाबो, माउस भात खस्सी के। बाप रे बाप, जना लागै छै कते ढौआ कमा के रखना है, तहिने कही माउस भात लाबऽ जाइ छी, माउस भात जो कढ़ीबा माउस भात खिया ग, आ जब ढौआ जे सठि जेतौ ने तकर बाद बुझाइ पड़तौ जे केना के ढौआ कमायल जाइ है। सब दिन ऐसे मोज तो नहीं रहतौ ने, कमाबे तो पड़बे करतौ आइ निकालि।